ए सखी कथी कही हुनका इला से हमरो जिंदगी में एलै बहार सखिया के सखी। हाँ तो किया नहीं तू बाहर, तोरा जीवन साथी जे निमन मिल गेलो जिंदगी में। ओ किया ने अपने कोनो हम कम चीज हमरा खराब मिलता है। एगो हम छियै गई फोफी। आय साक जितना आदमी छबरा सब जो कॉलेज में। हाँ। आ लाइन मारतो आ देखी ना देखो मुंह नहीं मारता कर ले खाली मारता मुंह। हमरा तनिको लेकिन नहि हमर के पसंद देखे छी ना, आय कते नीक है। हमर के देख के त कते लड़कियां मरे छै उनका पीछे। पता हो आ? तोहर जे हो से पूर्णिमा के चांद के तरह लगै छै, एकदम खूबसूरत दूध के लेखन उज्जर। अच्छा सुन ना फूफी। हाँ, कहलो, अते रुक। अते रुक, लेट हो रहली कॉलेज के, चल ना। आगे देर किया होते, जब पहुंचावे ला उ चाहिए तो देर किया होता। ओ। सब दिन पहुंचावे बिसर गेल हिए। आय? बिसर गेल तो हम जाने छे, तो तोरा नहीं ले जतौ गए, हमरा थोड़ा ही ले जतै जीजाजी गए। हम कहबे हमरा छोड़ दिया, जाके इनके पहुंचा दिए दाई रानी के। के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। की जनाब, एक पर एकटा फ्री है की? जी जरूर। की लगा हो के जीजाजी? देख के हवा निकल गेल के? अरे हमर हवा किया निकलत, हमर टायर के हवा निकल गेल है। नहीं, नहीं। अखनी ऐसे त अहाँ के हवा निकले, अब बुझियो हमरा दीदी से शादी करबे त केना हेत यो? अरे केहन बात करै छी, एक साथ दुनू के झेल सकै छी। दुनू के एगो त पारे नहीं लगता, दू दू गो के झेल लै छी। देखियो कन जादे कहियो अपना सहेली के कम बजे ले। सही त कहै छै। हाँ, डर के मारे हवा निकल जाइत रहै छै हिनकर। अरे एहन बात नहीं छै। की बात त? आँय, ल जबा के यै? नहीं, हमरा लिए अहें ठीक छी। अखन ई हमर दैया। साली। है यौ, त हम अहाँ के जीजाजी बनाबै ले चाहै छी। की विचार? बैठू? बैसू न त। चिन्नी भे सब खेते में है के भैया थी घिना देलक हन। आ जहिया पकड़ लेबै ते टांग हाथ छोड़ा देबै हम। जते बुझि रहल या से सरवा सब है एते गाछी वृक्ष ये आ से नहि जाय सरवा। अरे तोरी के हाँ हाँ ई छौरी सब कर रहल ये मुँह घुमै छै। ए, सबके चिन्है छियौ आ सौंसे में के सरवा सब पारक बना लेलक हन। रे सरवा रे, इएह सब होइ छै रे सरवा, सबके चिन्है छियौ। आ छौरी सबके देखी ने जाइ छै पढ़ै ले, लाइन अथी करैया आ गार्जियन सबके ठकि रहल छै। हम पढ़ै ले जाइ छी, ई पढ़तै की लफागिरी करै ले आबि जाइया। ए छौरी, हे इएह जाइ छी पढ़ै ले गे। हमरा की भेल? कला हल्ला केने छ? अखने जे प्यार करबिही। कहि दे। हैं? दुनू छौरी में के एक पर रखिए। सबसे गुंडिया कर सूट सब कर पिया पेन रही है आ सबसे गुंडी है। देखा के दे। ये हमरे पर नजर है गए, हमरा कहै के देखी तो केहन एकर पिंगली बुढ़बा से नहीं जाए कहां से चले ले। बाप रे बाप, कखनो कखनो से निकलै छी खाली छौरिए के आ छौरे के देखैत रहै छी। अखन मुँह घुमबैया सबके जाके कहै छियौ आ तब पता चलतौ तोरा सबके। पढ़ाई लिखाई नहीं तोरा सबके छोड़ा देलको त फेर कथी ले कहि देबै के बाप के बैठे शादी कऽ दै ले। जा देबै के याद आबि रहल छौ शादी करै ले। बाप रे बाप, एहन देख जा रहल छियौ हम, तब पता चलतौ तोरा सबके। कहाँ से ई बुढ़बा आबि गेलै यार बीच में? अपना सब तो देखली कतौ कोई छेबो नहीं करे के। आ से कहाँ से बुढ़बा आबि गेलै? आ से इतना का के हिना घर में घुसिया कते गेलै। बात सुना देलकै यार। तो आ कहीं घर ले जाके ऐसे पहले कि और कोई देखे। चलो जल्दी निकल। चले छी। बैसू। बैठ गए, घुस गए, बैठ। आ। बाप रे बाप, एते मोटायल है जे देखियो टायर के चक्का ए। एकदम चेक बेसी अथी नहीं करना, टंकी पहले पहले। दो मोटाई के बात नहीं छै, चलो। देखू ढोराय बाबू, अरे लेनी देनी के समय छै आ लेन देन के कोनो अंत नहीं छै। हम तऽ इएह कहै लए चाहब कि दुनू गोरा के बात विचार तऽ बनिए गेल छै, कहुना कऽ कऽ हमरा बेटी के उत्तीर्ण कऽ दिअ। देखू चुनाला, अहाँ जे कहि रहल छियै बात हम बुझि रहल छी, लेकिन जहाँ तक अहाँ लड़का जो इंजीनियर लेबै तऽ ओहि हिसाबसँ अहाँके दिअ पड़त ने अहाँके दान दहेज। आँय? हाँ। आ ई तऽ समाजमे ई बात चलि रहलै हन। से तऽ सही बात, से तऽ सही बात। अरे हमहूँ कहाँ पाछा हटै छी, हमहूँ तऽ जे सकरता है से देबे करब। ताहि दुआरे कहलहुँ कि 5 लाख रुपैआ कोनो ज्यादा नहि कहलहुँ, कियाकि लड़का इंजीनियर छै, ओहि हिसाबसँ तऽ अहाँके दिअ पड़तै ने। सही बात कहलहुँ, सही बात कहलहुँ। एक मिनट, कनि कनि पुतोह से कनि विचार कऽ लै छी। आ से विचार कऽ लिअ, ओहिके लेल हमरा आपत्ति नहि कनिया यऽ। एम्हर आबू। देखियौ, अहाँ तऽ हमर पुतोह छी आ पुतोह बेटिए दाखिल होइ छै। से तऽ सही बात कहै छथिन। कोनो जे काज हम करब, ओ तऽ अहेँ आरसँ पूछिके करब। किया तऽ दोसर तेसर कोइ यए नहि हमरा घरमे, एगो अहाँ छी। कोना कऽ कऽ हमर बेटीके बियाह हेतै, ओ तऽ अहाँ सब ने विचार करबै, आँय? बाबूजी, कहलियनि लड़का वाला जे 5 लाख रुपैआ मांगे छनि। 2.5 लाख में नहि बात करतै? देखियौ, मानथुन ओ, ओ मानथुन? 5 लाख रुपैआ कहि रहल छथुन, 2.5 लाख रह कहबै तऽ मानथुन? ई एक बार बात करथिन ना। कनिया, एक बेर अपने से कनि बात करी, बात करियौ अपने से। कहलियनि, हमर ननद जे छथिन से पढ़ल लिखल छथिन और घरके सबटा काम काज जे भी हिनका कहथिन करै ला, सबटा ओ कऽ देतन और बढ़िआँ छनि, सुशील छनि और कोनो ई सोचथिन कि दोसर लड़की जेना लाइ लप्पा में रहे, तेहन हमर ननद नहीं है। तऽ अहाँके ननद पढ़ल लिखल है, हमर लड़का पढ़ल लिखल नहि आ छै? खूबसूरत भी बहुत है, बहुत सुंदर हमर ननद छथिन। अहाँ एक बार देखबै ना तऽ कहबै कि हाँ, की लड़की है। अहाँ कहऽ किया की की चाहि रहल छी से कहू। हम कहै ला चाहै छी कि से ई 5 लाख रुपैआ जे मांगै छथिन, तऽ 2.5 लाख में नहि फाइनल करथिन? सही बात कहैया। सोचनीय वाला गप छै। देखू चुनालाल बाबू, जौन लड़की अहाँके हमरा पसन्द आबि जेतै है ना, तऽ ओहि हिसाबसँ जे है हम नौ छः कऽ कऽ जे है बात खतम कऽ देबै। हँ, देखियौ, 5 लाख कहलहुँ तऽ कोनो जे है लकीर नहि खींच देलहुँ हम जे ओते लेबे टा करबै। नहि नहि एहन- लड़की खाली सुन्दर हेबाक चाही। एहन कोना, देखियौ, हमरे से मिस भऽ गेल, हमरे से मिस भऽ गेल। अरे, हमरा पता छै, लेकिन भूलि गेल छलहुँ बातके से यहाँ आबै वाला छियै, ताहि दुआरे चलि गेल छै कनि पढ़ै लए, आबिते हेतु। गई फोफी गई, बड़ा तेज गाड़ी चलबै छै गई, हमरा तऽ करेजा निकल के हाथ में चलल चलो गई। गई, ई तऽ कुछो नहीं, ओ तऽ तोरा द्वारा से न चलबै छलै हन। हाँ, जब हम दुनू के अकेले रहै छी तब तऽ इहो से फास्ट, बड़ा मजा आबैत आइ रहै गे छै। फोफी, तऽ काल्हि हेतौ ने गई? हाँ, काल्हि होय तो किया? आइ गे, मोन बड़ा लागल लगै। मजा लगै छलै बाप, एहन एहन बात बोलै छै, हँसते हँसते पेट में बगा लगै छै। अच्छा ठीक हो, जो आब जाइ छियौ। नहीं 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 नहीं, चल घरे, हमरा पहिले नाश्ता कर ली, तकर बाद तुझे अपना घरे, ठीक छै? नहि बुझै छी, हमरा ने घर पर बहुत डांट मिल जाइत रहै, कहते एते लेट कत्ता कऽ देली। अरे कोई बात नहीं, नहीं तो सब दिन रहते, आयो कनी से डांट सुन लिए। अरे चल ना यार। घराय बाबू, नाश्ता कऽ ले। अखन नाश्ता पानि नहि, बादमे, बादमे हेतै। दाइ, कहलहुँ ए भौजी, के संग में छै? अरे, अहाँके लड़का वाला देखे ला अयलक हँ। लड़का वाला? हाँ। हमरा आब देखा? अहूँके बियाह शादी भऽ जायत, आब अहूँ अपना सासुर बसब। भौजी, आय की बात कर रहल छै? अरे, हमरा कुछ पता नहीं और हमरा ई लड़का वाला देख आयल छथिन। अहाँ एते जगह छै किया? अरे, कम से कम कतो भी रिश्ता फाइनल करे त एक बार हमरा से पूछ त लीते ना, आय? कहलहुँ हमर बचिया चलि एलै हँ, तऽ देखे सुन के आब जा। हँ, कोनो दिक्कत नहि। अरे, एलियै हन तऽ देखे लेबै ना। आँय? की कहै छी? आइ गे, तू तऽ कहली कि हम ओकरा से बियाह करबे गई, आँय? और तोरा तऽ यहाँ लड़का वाला देखे आइलो, आब की करबी? गे बियाह बात हमरा में समझ नहीं आवे, घुस की नहीं समझ में आबि रहल, हम की करू नहीं करू। सुन ना, एना कर ना, तू अपना बाबू के सब बात बता दही ना। बाबू के? हाँ। ई समय सही नहीं छै बतावे खातिर कोनो भी बात, और ओने तो भी बाहर से आदमी आके आंगन में बैठल छै, आय हुनका सामने कोनो बात कहबे तऽ की लगतै? ई बात तो तू सही कहै छी। सुन ना, भौजी की बात बता दे ना। सही बात। रुक, भौजी के, भौजी। अखन चुप, अखन कोनो बात नहीं होते। अखन देखो, कुटुम आले, अहाँ जल्दी से तैयार भऽ जाओ। लेकिन भौजी, हमर बात तो सुनो। अरे, हम कोनो बात अहाँके नहीं सुनब, अहाँ तैयार हो। भौजी, हमर बात जरूरी छै। दाइ, कनि तैयार कऽ दियौ, तैयार कऽ दियौ। हम बाबूजी से पूछै छी। बाबूजी। आ कन्या, की कहलहुँ? कहलियनि लड़की के लऽ के आबै के छै। तऽ लऽ के आबै के नहि छै? आँय, देखै नहि छियै, बैठल छथुन। अच्छा ठीक छै, हम दाइ के तैयार लाउ, जल्दी लाउ। गे घुसकी, हम ओकरा की जवाब देबै? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल है। ई हमर देखा सुन। दाइ, कहलहुँ चलू, बाबूजी बजाबै है। भौजी, हमरा आ नहीं कहै छी अहाँके जे जे लड़का वाला पूछत, से से जवाब सही सही देबै। नहीं बियाह करवा के यहाँ। अरे, चुपचाप से रहू ना। हर एक लड़की कहे कि हमरा शादी नहीं करे के है, आँय? आ शादी करे के तो पूरे मन है अहाँ के आ झूठ फूस के एगो बहाना करे छी हमरा लग। कोनो बात नहीं छै। अरे बियाह शादी नहीं होते तो केना होते सारी जिंदगी अहाँ नहीं रे मेरा भाई हैं से कहू त हमर बच्चा चलि गेल दाय आब आ नीके रहा नीके रहा दाय नीके रहा बैसा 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 ढोराई बाबू केहन लागल हमर बचिया चूनालाल बाबू अति सुंदर है अहाँके बचिया अति सुंदर हमर बेटा और हिनकर जोड़ी तऽ बुझियौ राम सिया के जोड़ी लगतै जब विवाह हेतै तऽ तऽ कुछ पूछबाके या तऽ पूछि सकै छी यौ सरकार आब हिनकासँ हम की पुछबै जखने हिनका हम सूरत देखलियै तऽ बुझियौ कि जे हे तंग भऽ गेलहुँ मने मने हम जतेक अहाँ कहलियै ओहिसँ ज्यादा छै बढ़िआँ अच्छा तऽ की केना कहै छी आब कहू हमरा यौ चुनल बाबू आब कहब की अहाँके अहाँ जे अपने से हाथ उठा कऽ दऽ देबै बस बुझियौ बात फाइनल जय हो जय हो जय हो जय हो लेकिन लड़की बनी बड़ सुंदर है बड़ सुंदर है देखते मात्र बुझियौ कि हमारे दिल में गई अच्छा कुछ पूछबाक होइए कुछ पूछबाक यऽ तऽ पूछि सकै छी बेहिचक यौ हमर सरकार। बेटी जवाब दै लए तैयार की पूछबै आँय आब तऽ हिनका कुछ कहियो नहि सकै छियै ना कुछ बतियाओ सकै छी नहि नहि लेकिन नहि एकटा बात हम पूछबै आ जे जे बात पूछबाक यऽ पूछि सकै बुच्ची कहलहुँ कि आइ विवाह से अहाँ खुश छियै बोलियो ना दाई कुछ पूछ रहल छथिन की हम कहिए की कहिए एकरा हम आइ के अभी कथी कहबी तो कह देबी कि हमनी शादी करब हमरा तऽ मन करे कहि दी क्यों बात सब नहीं फिर नहीं ये अहाँ सब की खुसर फुसर करै छी ना कुछ नहीं अरे दाई जे पूछ रहल है से अरे बाजू ना अखन एहि दुआरे पूछि रहल छी शादी में देखियौ रिश्ता जे होइ छै जे आदमी झाड़ि बहार के करै छै क हँ हँ एकदम एकदम कोनो तरह के दिक्कत या मन में तऽ ओ खुलि कऽ कहि सकै छी अखने है ना बाद में अगर कोनो तरह के बात हेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ना ताहि दुआरे पूछि रहल छी ढोरा विवाह बाबू से खुश छियै केहन बात अहाँ पूछि रहल छियै अरे लड़का या लड़का रहै चाहे लड़की रहै अरे जकर बियाह हेतै ओकरा से जे अहाँ पुछबै कि बियाह से खुश छियै तऽ किनो बता सकैया किनो ने बता से सकैया तऽ सहिए कहै छै का आ ओहो हमर बेटी अहाँके कोना बता देत हमरा सामनेमे तऽ हमर बेटी मूड़ी उठा के तऽ बजबे नहि करैया अहाँ तऽ कने तऽ कुटुम छियै तऽ अहाँ सामनेमे केना के की बाजि सकैया चुनर बाबू हाँ। हम तऽ कहलहुँ कि जे शादी काल्हि करब से आइए करवा दियौ बढ़िआँ रहतै अरे हम तऽ उएह चाहै छी तब तऽ बढ़िए बात है ने तऽ अहूँ अपन हमरा बेटीके तऽ देखे लेलियै हाँ तऽ जे जेना हेतै पंडीजी से दिन तकबाके अपन हमरा कहब तऽ ओहि दिनके हम तैयारी कऽ के राखबै बाबूजी आँय। कहलियनि दाई के लऽ जइयन घर में लऽ जाउ लऽ जाउ लऽ जाउ लऽ जाउ ठीक छै चलू दाई जाउ जाउ ठीक छै चुनल बाबू हम जाइ छी आ पंडीजी से जे है दिन देखा कऽ हाँ। अहाँके दिन के बारे में कहि देब हँ हँ तब ने हमहूँ तैयारी करबै हाँ। देखियौ हमहूँ कोनो बेटा वाला चलै नहि छी। छी बेटी वाला छी राम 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 चलै छी चलो गल्लो तऽ मिल लिअ चलो आब तऽ अपना दुनू गोटा समधी समधी भऽ गेलियै हाँ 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 तें दुआरे ने गला में गला मिललहुँ हन कि आब तऽ रिश्ता बनि गेलै हँ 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 जा रहल छी जाउ आ बहुत जल्दी अहाँके जे दिन दिअ लए आयब हँ हँ फोन कऽ देब ठीक ठीक हँ ठीक आ पहुँचब तऽ फोन करब से हम पहुँच गेलहुँ जय माँ भगवती जय माँ भगवती जेहने ताकै छलहुँ अपना बेटीके लेल घर बर ओहने हमरा बेटीके लेल मिल गेल मिल गेल नहि तऽ हम चिन्तितमे छलहुँ कि कोना हेतै हमर बेटीके विवाह कोना हेतै हमर बेटीके विवाह हे माँ भगवती अहाँ उद्धार कऽ देलहुँ हमरा केकर फोन आबि गेलै फोफी फोफी के फोन हेलो हाँ हेलो सुनू ना अहाँ से किछु बात करबाके छल हमरा बहुत जरूरी बात छै की बात भेल एते घबरायल किया छी केना नहि घबराउ पता यऽ लड़का वाला हमरा देख ले आयल छलै हन हाँ और बस नहीं तो फिर हमर घर के सब लोग मिलकर चाहे शादी ब्याह कऽ के एकर घर से एकरा निक मतलब सासुर विदा कर दो लेकिन हम ई शादी करऽ नहीं चाहे छी कियाकि हम तऽ अहाँ से प्रेम करै छी ना और शादी करबै हम तऽ सिर्फ और सिर्फ अहीं से और केकरो से नहीं ताहि दुआरे हम घबरायल छी एते हमरा बहुते डर भऽ रहल यऽ कि कहीं हम अहाँ से दूर नहि भऽ जाउ देखू हम कतहु नहि शादी करि सकै छी। हम शादी करबै तऽ अहीँसँ शादी करबै। आब अहाँ कहू कि हम की करू। देखू, जब अहाँके बाबूजी चाहै है कि अहाँके बियाह करी तऽ कऽ लिअ शादी। ओनाहितो देखै छियै हम कमाइ खटाइ छियै ने, हम कतऽ लऽ जायब, कतऽ रखब? पढ़े लिखेवला लड़का छिकन, आ ओनाहितो घरमे हम ककरो कहनहु नहि छी अहाँके बारेमे। गार्जियन सबके पता चलतै तऽ फेर ओ सब की करतै? हमरा एक्सेप्ट करतै आ नहि हमरा घरमे टपे देतै, तऽ हम की करबै? कतऽ लऽ जायब अहाँके? से सब हम किछु नहि जानी। अहाँ जतऽ राखब, जेना राखब, जाहि हालमे राखब, हम रहै लए तैयार छियै, लेकिन रहब तऽ हम अहीं साथे, अहीं साथे शादी कऽ कऽ अहीं साथे रहब, चाहे जेना राखू अहाँ। देखू, अहाँ हमर बात नहि समझि रहल छी आ नहि अहाँ हमर मजबूरी समझि रहल छी कि हम की कहै लए चाहै छी अहाँके। देखू, हम किछु नहि जानै लए चाहै छी। चलू अपना दुनू गोटे भाइके बियाह कऽ लै छी। हँ, भाइके, तब दुनू गोटे एक साथ रहबै। आओर बात रहलै पैसा कौड़ीके, तऽ भाभीवला गौर गहना जे हइ ओ गौर गहना हम लऽ लेबै। हँ, आओर भाभीवला किछु पैसा रखल छै, ओहो पैसा लऽ कऽ, सभटा लऽ कऽ हम आबै छी आ दुनू गोटे ओतऽसँ भागि चलै छी। अच्छा ठीक छै, अहाँके जे विचार, अहाँके इच्छा है जब चलैके तऽ ठीक छै, हम तैयार छी। अहाँ आउ, हम इंतजार करै छी अहाँके। ठीक है, हम घरसँ निकलि कऽ जल्दी आबै छी। ठीक ठीक ठीक। देखियौ झुनालाल भाई, हम अहाँके पास एहि दुआरे अयलहुँ कि अपना बचियाके विवाह करऽ लए जा रहल छी, तऽ किछु अहाँ मदद करितहुँ तऽ बढ़िआँ रहितै। किया तऽ बुझिते छियै बेटीके विवाहमे कते खर्चा होइ छै। देखियौ, खर्चा तऽ होइ छै। एगो बात कहू चुनालाल बाबू? की कहू ने। अहाँके बेटीके देखलहुँ, हँ, खूब छौड़ा सब जे हाँ हाँ ई करै छलै, किताब लऽ के सरिया के मोहार पर सेहोमे। की कहै छी सरकार, इएह चिन्ता से हम चाहै छी सबेर सकाल अपना बेटीके विवाह कऽ कऽ फ्री भऽ जाइ, नहि तऽ दिन समय खराब छै। ताहि दुआरे हम चाहै छी कि कहुना कऽ कऽ जाइत अपन लगा दी आ अपन विवाह कऽ कऽ अपन हमहूँ फ्री भऽ जाइ। तऽ आओर बढ़िआँ बात यऽ, जते जल्दी कऽ देबै शादी विवाह सएहमे प्रतिष्ठा बचत अहाँके। हँ, जेहन समय देखलहुँ हन करैत बेटीके, ओहो देखतियै तऽ भाइके ओहि कालमे दिमाग खराब भऽ जेतै। की करबै सरकार, की करबै, जुगे समय तेहन चलि एलै। आ झूठेके कहै छै हम पढ़बै छी। हम तऽ चाहै छलहुँ कि अखन पढ़ा लिखाके कनि बढ़िआँ स्तर तक पहुँचा दैतियै, आँय, कोनो नौकरी चाकरी दिया दैतियै, 2-4 साल नहियो बियाह करितहुँ बेटीके तऽ चलितै, लेकिन इएह 3 समय देखैत देखैत हुए अपना बेटीके रिश्ता फाइनल केलहुँ हन। पढ़त की यौ, पढ़ै लए जाइए आ झूठेके हाँ हाँ ई भरि दिन उम्हरे टाइम पास कऽ लैए। तेँ ने हम अपना बेटीके विवाह करबा कर कराबऽ जा रहल छी, आँय, चलू, इएह आरके डर से। बढ़िआँ सोच यऽ। तऽ ताहि दुआरे सरकार हे, बेटीके बियाहमे कम से कम 50 हजार रुपैआके मदद करब अहाँ। से तऽ हम करब, जते हमरा जुटत तते हम मदद अहाँके करब, ओहि पीछे हम पीछे नहि हटब। हँ हँ, इएह हम इएह आस लऽ के आयल छलहुँ अहाँ ने, किया तऽ देखबे कर छी। चलै छी तऽ हम। ठीक छै, ठीक छै। चलै छी। ओनाहितो बहुत सामान सब ओरियाबैके है ने, कुटुमो आबै वाला छथुन आइ दिन कुटुम दै आबै लए। वाला यऽ? हँ। चलू, भगवान दया से नीक बात यऽ से भने आबि दिन दै लए एतै, ताहि दुआरे एम्हरो व्यवस्था कुछ करै पड़त हमरा। हँ, चलै से तऽ छी। बात करैए पड़त अहाँके। हँ हँ हँ, चलै छी। रे भाइ, तेहन समय भऽ गेलै हन, गार्जियनो सब ने जल्दी बुझैत रहै छै, आ दोसर कोइ कहलक आ तब अथी भेल चाँकि देलक। एहि सब दुआरे एखुनका युगमे जल्दी लोक जते से जल्दी शादी कऽ दै छै आ झूठेके लोक पढ़बै छै। बेटीके पढ़नाइ लोक नीक बुझै छै तऽ खराबो बड्ड छै। जते बजे पढ़ै नहि छै ताहिसँ बेसी प्रतिष्ठो गिरा दै छै, आ सबसँ बेसी पढ़ले लिखल लड़की सब एखुनका युगमे आ खराब होइ छै, आ मूर्खोके बे बिगाड़ै छै इएह सब। मोबाइल लऽ लेलक, कहलक हम मोबाइलसँ पढ़ै छी। बुझलियै, मोबाइलसँ की पढ़बही तू? आ दोसरे टरम रहै छौ तोरा सबके। ए बाबू छियौ, यौ चुआनल बाबू। इधर लड़का के बाबूजी एलखिन हँ, कहलियनि कि बैसत अबते होथिन बाबूजी। कहाँ गेलखुन से? गेलखिन हँ, कोनो काज से गेलखिन हँ। बुझियौ, कहलियनि हुनका हम चाय तऽ पानि लाबै छियनि। छोड़ू, गर्मी में की चाय पान लबै छी? अरे हम तऽ डोराय बाबू, नमस्कार नमस्कार। नमस्कार सरकार, नमस्कार। अपने चलि एलियै? कतऽ चलि गेल रहियै अहाँ? आँय? किस काजे से गेल छलहुँ, की कहै छी ढोराय बाबू, जहिया से यहाँ गेलियै बात गिदाय गिदाय, लड़का वाला आयल छै, बुझ पर है कि दिन देले आयल होते। आय, अब हम की करिए? केना के घर से निकलिए? कहो तो, हमरा घर से निकल के जाए के या, किया कि मंगला हमर इंतजार करते करैत होते होता। हाँ, बाबू जे हमर शादी ला पैसा रखने छै ओ पैसो लऽ लै छी कियाकि मंगलाके पास तऽ पैसा नहि छै आ भौजाइवला गहना वाला सब लऽ लै छियै। हँ, आ सबटा चीज लऽ कऽ आ बैग लऽ कऽ हम साइडे साइडे निकलि जेबै, साइडे साइडे। पहिले सब कुछ धऽ लै छी हम। ओ चुआलाल बाबू। हाँ, कहियौ। विवाह के जे दिन जे बढ़िया पकड़ायल हन। बढ़िया दिन छै। हाँ, हाँ। अरे क्या तारीख के विवाह? अरे 25 के मटकोर। हाँ। आ 26 के बियाह। वाह वाह, बढ़िया बड़ी दिन उत्तम छै दिन का। छै। ई पकड़ू। गे दाय, गे दाय, हमर दाय के बियाह होतै तऽ हम बहुत सुंदर लहंगा लेबै आ लहंगा पहन के हम नाच करबै, कते मजा अयतै। ई लिया, मिठाई के डब्बा लिया। ला। आ मुंह मीठ करू। अरे मुंह मीठा करबे करबै। जे अहाँके दान दहेज के बारे में बात विचार भेल छलै, ओहो हम चाहै छी कहलियनि आइये दऽ कऽ बाबूजी। फ्रीये भऽ जाय। बाबूजी। आँय। ई खुशखबरी दाय के दियै यै? अरे दाइयो के दऽ एबै, लेकिन कहलहुँ कि हाँ? एनिया एनिया। कथी? तिलक ले, तिलक ले जे रुपैआ रखने छलियै, हाँ। ओ रुपैआ लऽ के जाउ, दहिए के अपन फ्रीये भऽ जायब ना। से तऽ सही बात कहलखिन। घर में कते दिन ओते रुपैआ रखबै? हाँ। ताहि दुआरे दहिए के फ्री भऽ जायब। लाउ तऽ। अच्छा। लाउ। ठीक छै, हम लाबै छी। लिअ, मिठाई के डिब्बो लऽ जाउ। लिअ, जाउ। चुआलाल बाबू। हाँ हाँ। अरे हम तऽ कहलहुँ जे मरबे पर सबटा दऽ देते तिलक के नहीं नहीं नहीं। पैसा। सरकार, देखियौ देखियौ, बहुत सारा रुपैआ है कल। आब कते दिन हम घर में राखिए? आय, बुझे नहीं छै, दिन समय खराब छै। दाय गे दाय, पैसा वाला बैग हम टेबुल पर रखले छलिए है आ नहीं पैसा वाला बैग छै, नहीं घर में फोफी दाय छै। हम केना बाबूजी के कहिए? बाबूजी ओतऽ कुटुम के पास बैठल छथिन आ कोनो बात नहीं बजबै तऽ बाबूजी के केना पता चलतै? बाबूजी के कहे पड़तै। अगर नहीं कहबै तऽ बाबूजी के नहीं विश्वास होतै। बाबूजी, बाबूजी। की बात भऽ गेलै? किया कनिया बाजार आबै छी? कनि एक मिनट, आबै छी। आबू जल्दी। की बात कनिया? बाबूजी। की कह? पैसा के बैग जे ई मांगे मांगे छलखिन ना, हाँ। से पैसा के बैग नहीं छै। नहीं छै? नहीं। अरे ओना कऽ कऽ हम व्यवस्था कऽ कऽ पैसा रखने छलियै आ अहाँके हाथ में देलहुँ, कहलहुँ घर में राखै लए, आ तब पैसा वाला बैग कतऽ अरे चलि तऽ गेल? घरे में ना हम धलियै, हम वन में तऽ नहीं धलियै। अब पैसा गेलै तऽ गेलै कतऽ? लेकिन एगो बात, फोफियो दाय तऽ घर में नहीं छथिन। फोफियो दाय नहीं छै घर में? नहीं। ई बात की बाजि रहल छी? हाँ बाबूजी, फोफी दाय नहीं है घर में। जखन अपना सब बात करे छलियै तखन फोफी दाय घरे में छलै है। अखन जे गेलियै तऽ ना पैसा वाला बैग छै, ने फोफी दाय छथिन। अब हम करू तऽ करू की? हे भगवान, आंगन में कुटुम्ब बैसल या आ पैसा दै के समय छलै, आँय, आ से देखक ने पैसा वाला बैग छै, ने हमर फोफी बेटी छै। आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? यौ सरकार, यौ हमरा बहुते काम है यौ। बुझियौ बैसले रहबै अंगना में। एलहुँ सरकार, एलहुँ। कहलियै की ढोराय बाबू। हाँ। पाइ तऽ दैतहुँ अहाँके, लेकिन बात ई रहि गेलै, पैसा वाला बैग देने छलियै कनियाके राखै लए, कतौ अचानक रखा गेलै बमरतिया हाथे, अब मिल नहि रहल छै। तऽ एना करू ने, आइ तऽ नहि दऽ पेलहुँ, काल्हि खुना हम अपने अहाँके घर पर पहुँचा देब पाइ। अरे कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, अहाँ खुद लऽ के चलब हमरा घर पर। हाँ, हम अपने पहुँचायब अहाँके घर पर पैसा लऽ के। ठीक है ठीक है, हम चलै छी का। ठीक छै, ठीक छै। चलै छी, राम राम। प्रणाम प्रणाम प्रणाम। चलै छी। ठीक छै, ठीक। ई घर में की भऽ रहल छै? की भऽ रहल छै? कन्या। आँय। कन्या, कहलहुँ फोफी दाइ कतऽ गेलै? कतऽ गेलै फोफी बेटी हमर? बाबूजी, हमरा फोफी दाइ कोनो बात नहीं बतेलखिन हँ। कतऽ गेलखिन नहीं गेलखिन, हमरा कोनो बात नहीं। अरे यहाँ के तऽ कहि के गेल है। अरे हमरा नहीं कहि के गेलखिन। अगर कहि के गेल रहती रहे हिनका जरूर हम कहितियन रह। आखिर अहाँके नहि कहि के गेल, हमरा नहि कोनो बात कहलक, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? आँय, गेलै तऽ गेलै कतऽ? एना करू, पता लगे अपने गाँव घर में पता लगाओ तऽ कतऽ है, कतऽ या ककरा आंगन में बैसल या। अच्छा ठीक छै बाबूजी। हमहूँ एम्हर खोजि रहल छी। खोजेला। हमहूँ खोजि रहल छी कतौ, हमहूँ पता लगा रहल छी, आखिर हमर फोफी बेटी कतऽ गेल, पता लगा रहल छी। की मौसम में मिले या खुशकी दाइ, कहलहुँ कि हम अहीं एतऽ जा रहल छली। की बात हो जी? कहलहुँ कि आ फोफी कतऽ छै? अहीं के सबटा बात मालूम हैत फोफी के बारे में। अहीं के मालूम है? हाँ। की बात मालूम है हमरा? दाइ, झूठ ने बाजू। अरे ओ अहाँके बेस्ट फ्रेंड छला का, अहाँके हरेक बात शेयर करैत होत अहाँके साथ। ई बात तो सही है, ओ हमर सहेली छलै, हमरा हर बात कहै छलै। अब बताइए हम सब की करिए? सगरो खोज रहे, कतौ नहीं मिल रहे। गांव घर के तते वातावरण खराब हो रहले हन, नहीं जान आगे की हेतै। बाल बच्चा सब मोबाइल लऽ ले है, मोबाइल पे बाप रे तते बिगड़ि गेलै हन। बा लड़का तऽ लड़का लड़कियो बाप रे बाप गार्जियन तनको ध्यान नहि दै छै। अरे गार्जियन की ध्यान देते बाल बच्चा पर? गार्जियन तो सोचे है कि बाल बच्चा के पढ़ा लिखा के कोनो नीक लोक बनाबी, लेकिन बाले बच्चा तेहन दंड में भ जाय छै कि माय बाप के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब। बउआ मनसुखा की भेलै एते घबरायल किया छ? की कहियो बउआ, बड़ा कठिन से अपना बेटी के रिश्ता लगेलहुँ। अच्छा। एते तक कि सबटा बात विचार भ गेल। अरे दिनो तारीख सबटा पड़ि गेल छलै, 25 के मटकोर आ 26 के विवाह। अच्छा। आ से देखी बउआ, आइ पाइ दै के समय छल हमरा। हाँ। लड़का वाला के। हाँ। आ से देखी नहि घर में पाइ देखै छी आ नहि हमरा अपना घर में बेटी के देखै छी। हाँ। अरे गाँव घर में केकरा केकरा अंगना घर में नहीं ताकलहुँ अपना बेटी के, केकरा केकरा से नहीं पुछलहुँ, केकरा दूरा दरवाजा नहीं खोजलहुँ अपना बेटी के, कक्का। लेकिन कतहु नहीं भेटल। की कहै छै, कहाँ चलि गेलै कोनो पता नहीं चलै। कक्का अरे अंगना घर में रहता गाँव में रहता तहन ना भेटता। अरे तोरा बेटी के तो हम देखलियै। देखलियै? हाँ, एगो छोरा साथे मोटरसाइकिल पे बैठल आ पीठ पे बैग लेने आ बड़ी स्पीड में भागल जायत। एना नहीं भागे जेना लड़का लड़की जे भागे है तेना स्पीड में भागल जायत। हे भगवान, ई की हम सुनि रहल छी? यानी कि हमर बेटी कोनो लड़का साथे भागि गेलै? बुझक अब हम कुटुम्ब के की जवाब देबै? एक नंबर के चुनल जे फरोड निकलल आय, बुझक त केहन फरोड आदमी निकललै का? कहलकै जे पैसा लऽ कऽ अहाँके घरे पर हम पहुँच जायब आ से पाइ लऽ कऽ नहि पहुँचलै आय। जब ई फरोड आदमी निकललै तऽ ओकर बेटी केहन होतै? ओ बुझाय फरोडे हेतै आय। बुझक त हमने सोचले छली कि हमर ननद। अरे अहाँ चुनाल के पुतोह भेलियै ना? हाँ। कहाँ गेल चुनाल? कहाँ गेल? हमरा घर में तो अपने दूसरे टेंशन चल रहा है। ये टेंशन की चले? अहाँ के ससुर सी नंबर के फरोड है आय, हमरा ठकि लेलक। कहलक कि हम पाइ लऽ कऽ अबै छी अहाँके घर पर आ से एखन तक पाइ लऽ कऽ नहि पहुँचल हुनका। ई कोन बात भेलियै? की करतै, अपने घर दुआर के टेंशन लेके मर रहल छी हम सब और ई पाइ के बात करै छथिन। रे तऽ अहाँके टेंशन है, हमरा टेंशन नहीं है। हमहूँ बेटा के विवाह के लेल जे है ना तऽ पिहानी सब खिलेलहुँ हँ। भाई बाबू कथी के हुज्जत या यौ? यौ सरकार हुज्जत कथी के रहतै? हाँ। चूना लाल के बेटी से हमरा बेटा के विवाह लागल छै, बुझलियै? की कनिया अहाँ छुपबै छियै? ननैर भागि गेल आ तब छुपा रहल छियै ना? बाप रे बा, आय एहि कनिया के ननद भागि गेलै, यानी जे लड़की से शादी हुए वाला छलै से लड़की भागि गेलै। हाँ यौ, ई छुपा रहल यऽ। नहीं, ऐसन कोनो बात नहीं छै, झूठ बाजै छथिन। हम झूठ बाजै छियै? आ पाइ लऽ के गड्डी फरार भेल या ने? बाप रे बाप, ई तऽ बर्बाद भऽ गेलहुँ हम, बर्बाद भऽ गेलहुँ आय। आ तब पर ओ जे हम जे अहाँके कते नाता पिहानी खिला देलियै आय। अब की करथिन? अब की हेतै, अब की होतै आय? झोरा बाबू अतऽ अपने कहलहुँ घरे पर चलू ना, घरे पर बात रे घर पर कतऽ लऽ जाब अहाँ आय? अहाँ फरोड निकलि गेलहुँ, यहाँ के बेटियो फरोड निकलि गेल आय। आयो गुबदी छली मारने यहाँ गुबदी, जब अतऽ एहन तरह के बात भऽ गेलै तऽ आय किया ने खोलि के कहलहुँ जे एहन तरह के दिन है, यहाँ के राति है। अरे गुबदी नहीं मारले छलखिन हँ। अब अही कहियौ जेकर बेटी भाग जेतै उ ढंढोरा पिटले घुरतै कि हमर बेटी भाग गेलक हँ? अरे गुबदी एहि दुआरे मारने रहै कि चुपे चुपे विवाह शादी कऽ कऽ बेटी के नेहा। किया चुनावल बाबू ओहि समय में कहै छलू एना अहाँके बेटी करैया तऽ विश्वास नहि होइ छलै। आपके के प्रतिष्ठा बनि गेल अहाँके? हाँ झोझो चाटू प्रतिष्ठा के। देखियो जब बाल बच्चा एहि तरह के बात कऽ दे तऽ बाप माय के मूड़ी झुका के चलिए पड़ै छै। अरे केकर माय बाप चाहे छै कि हमर बाल बच्चा एहि तरह के काज करे, एहि तरह के काज करे? अरे हर माय बाप चाहे कि हमर बाल बच्चा कोनो नीक काज करे जैसे बाप माय के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा बढ़ल रहते। अल्हुआ जाहि जर पैसा बचा के रखब आय, अहाँके तऽ अथिए नहीं है जे बाल बच्चा के समेट के रखब हैं। बुझौ तऽ हम की जवाब देबै कर कुटुम्ब के? अते नाता पे खिलाइए रिश्तेदार में से की जवाब देबै? देखू ढोरा बाबू, जे भेलै से भेलै, अब ओहि बात के बिसरि जाओ। यौ केना बिसरि जाओ? आ तऽ बाजा वाला के बियाना पड़ल है, गाड़ी वाला के बियाना पड़ल है, कपड़ा लत्ता कते खरीदा गेलै आँय, अहाँ कहै छी बिसरि जाओ, अते रुपया खरीदे वाला के देतै हमरा? के देतै यौ? की कहै छी सरकार, हमरा तऽ अपने बेटी नाक कान कटा के चलि गेल तऽ हम की कऽ सकै छी, की कऽ सकै छी अहाँ कहू ने? की कऽ सकै छी? अहाँ पर तऽ हम पंचायती बैठायब। पंचायती बैठाब अहाँ पर, छोड़ब नहीं अहाँके जान, छोड़ब नहीं। यौ चुनालाल बाबू, पंचायती बैसायत ओहिसँ प्रतिष्ठा बनत? हाँ, बाप रे बाप, दोसर गाँव से आबि के एहि गाँव में पंचायती बैसेतै तऽ बड़ नीक लागत। हाँ, हे भगवान, केहन हमर बेटी निकलि गेल। एहि लोक के सामने मुड़ी उठा के नहि चलि पाबै छी, तेहन काज कऽ देलक हमर बेटी। आ कुटुम्ब 10टा बात कहि के चलि गेल। जे कुटुम्ब एते मान सम्मान देने चल आ इज्जत प्रतिष्ठा सबटा मिटा के चलि गेल, मिटा के चलि गेल। सब हमरा बेटी के कारण भेल, बेटी के कारण भेल। लेकिन जे केला से केला, नीक काज नहीं केला बेटी हमर, नीक काज नहीं केला। एक साल में 14 गो सौरी हमरा गाँव से भागि गेलै हन, आ 7 गो भाई के निपता छै आ 7 गो मरल छै। आ से बहिन के तेहन गाँव में हो गेलै विकलाल रूप से, हे भगवान, एहन हवा के बेचाइ से भऽ जाइ छै। अरे तुरी के ई कानि रहल छै, की भेलौ? ए बाज ने, देखहक देखहक, बाजबो न करै छै। अरे तुरी के ई तब के चुनालाल के बेटी छै। बाप रे बाप, ई 1 साल पर एलै हन। कतऽ गेल छलही? आँय, की कहिए काका, हम तो घर से सब बात सबके बातचीत काट के हम लागल शादी के छोड़ के मंगला साथे भाग गेली। अरे तुरी के मंगला साथे? जब तक हमरा पास 3 लाख रुपया रहे तो वैसे खल के पिल के साइस मौज खेल के, जखने वो पैसा खत्म भ गेलै तखने हमरा धक्का मार के भगा देला। भटकैत भटकैत हम आबि गेली। ई बड नीक करली, पाइ करी लऽ के तऽ भागि गेली आ पाइ सधल आ तऽ फेर एली हन my बाप लग। आँय, बाप तऽ भैया मरि रहल छौ। आँय बाबू, केहन बीमार पड़ल छौ से नहि के छौ कि नहि छौ बचतौ से नहि के बाबू, केहन टेंशन से के अथी भऽ रहल छौ। हे भगवान, हमरा बाप रे बाप, एहन हम देखै छलहुँ एहन चुनालाल के बेटी हैत। बड नीक केलही। आँय काका, हमरा तऽ आब समझ अरे नहीं तुरी आबै। के अखना तऽ देखै छियै जे पेट में बच्चा। बाप रे बाप, नाक कान कटा देलक हन, नाक कान कटा देलक हन। वएह तो समझ में नहीं आवे कि एहि अवस्था में हम कहाँ जाओ, कहाँ जाओ। बाप रे बाप, एहन नहि हम बुझै छलियै चुनालाल के बेटी हेतै आ से नाक कान कटा देलकै। उहुँ। राम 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 राम, बाप रे बाप। हे भगवान, की करू हम, की करू, कहाँ जाउ? जब हाथ तक आबि गेल छै तऽ एक बेर हम घर जाकऽ देखै छी, आखिर हमर बाबू भौजी सब सब कोई केना छै। हाथ पैर जोड़ कऽ हुनका सबसे माफी मांगबै, हाथ पैर जोड़ कऽ। अरे दवाई तऽ हिनका खियाइए देलियन हँ, धीरे धीरे दुख न ठीक होतै। ई तऽ चिंता फिकिर कऽ कऽ के देह में दुख पैदा केलखिन हँ। आँय, गेमा के तऽ गेलै उ दोस्त धोचिया 3 लाख रुपया घर से लऽ के आ ऐश करैत होतै, ऐश के जिंदगी बिताबैत होतै। आँय, एको रत्ती सोचलकै कि हमरा जाय से हमरा बाप के भौजाई के भाई के की हैत? किछु नहि सोचलकै आ उड़हरि गेलै छौड़ा लऽ के। लेकिन ओकरा नीक नहि होतै, नीक नहि होतै बाबूजी। जते ई कल्पै छथिन ने सबटा कल्पना उ धोची के पड़तै आ पड़बे टा करतै। देखथिन खाली की कहलकै हमर पुतहु। मौज केलिए। आब की भऽ गेल? नहि छोड़ा रखलक, भगा देलक। आँय? कनिया। हाँ। कनिया, के कहि रहल यऽ? हिनकर के कहने? फोफी दाई अयलन हँ ढीर पेट करा के, पेट में बच्चा छन हिनकर बेटी के। उ कथी ले ये? उ कथी ले ये? एते नहि। ओकरा भगाओ, भगाओ ओतऽ नहि से। बस्ती नहि। नहीं, ओकरा भगाओ। हमरा नजर के सामने कहियो नहीं आवे ला। हमरा नजर के सामने कहियो नहीं आवे ला। हम मर जाब तो हमरा पास में नहीं रहत। ओकरा भगाओ, भगाओ ओकरा। यहाँ धोची सबटा करबै, यहाँ धोची सबटा करबै। ई सोचे है कि ना बाप रहे, ना भाई रहे, ना कोई रहे। मुंह देखावे लाली कथी लाली हमरा घर में? हमरा माफ कर दिया, दे दिया। गलती अहाँके कथी है? गलती कथी है? अगर एते सोचतियै रह ना तऽ एहन करब नहि करतियै। बाबू, बाबू, बस एक बार माफ कर दा। आई के बाद यार कोई गलती नहीं करबो बाबू। हमरा रह दे घर में। कहाँ जाए हम, कहाँ जाए? कन्या। आँय? कन्या, के सुनै छी? की सुनै छी? ओकरा मूड़ी पकड़ के धक्का मार के बाहर। ओए सुनू, आ बाबू, बाबू कथी करै छियै? बाबू, बाबू, हिये हम नहि रखै ला तैयार छी अहाँके, हम रखै ला तैयार नहि छी। भागू एतऽ से। खबरदार जे हमरा अंगना में टपली अहाँ। कहि दै छी, जे जे पैर ऐली से पैर चल जाओ ओहे छौड़ा लग आ ओहे छौड़ा के कहबै हर चीज करत। हमरा घर में अहाँके लेल जगह नहीं है। अहाँके लेल बाप, भाई, भौजाई सब मरि गेल। अस्थिर रहथिन, अस्थिर रहथिन। नहीं कोनो। अरे जखैते जखैते औरत लक्ष्मण रेखा पार कऽ दै छै ने घर से, तखैते मर्यादा सब खत्म भऽ जाइ छै, सब खत्म भऽ जाइ छै। सब्सक्राइबर बाबू, अरे जेहन कर्म के लिए हम ओहन फल मिलले। जे पाप हम केलिए ओकरे प्रायश्चित कर रहल छी। माँ बाप, भाई, भौजाई सबके बात काट कऽ एक लड़का पे भरोसा कऽ कऽ पूरा संसार छोड़ कऽ गेली, लेकिन वो लड़का हमरा कहीं के नहीं छोड़ला, कहीं के नहीं। ताहि दुआरे हाथ जोड़ कऽ सब दीदी बहिन से कहि रहल छी कि जेहन गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब कहियो नहीं करब, कियाकि माँ बाप न बाल बच्चा के बहुत उम्मीद से पोसे पाले छै, बहुत उम्मीद लगेने रहे छै कि हमर बाल बच्चा पढ़त लिखत, आगे बढ़त, आगे जाकर हमर नाम रोशन करत। और जब वह बाल बच्चा एहि तरह के काम कर ले छै ना, तो बाप मथर के मान मर्यादा सब मिट्टी में मिल जाए छै, कहीं के नहीं रहे छै। ओहन गलती अपने सब कहियो नहीं करब, कहियो नहीं।